ई सत्य अछि जे मिथिला अनादिकालसँ अपन उर्वर मस्तिष्क आ अतुलित मेधाक लेल जानल जाइत अछि। मुदा मैथिल शौर्यक अभिनव कथा कहैत अछि कन्दर्पी। खण्डवला कुल गौरव मिथिलेश नरेन्द्र सिंहक नेतृत्व नरेन्द्र विजया भगवती, कन्दर्पी घाट आ मिथिला विजय स्तंभ मैथिल शौर्य आ विजय केर गाथा युग युगसँ सुना रहल अछि। मिथिला उत्तर भारत आ दक्षिण नेपालकेँ जोड़ैत एकटा पावन भूभाग जे अपन धर्म, दर्शन, साहित्य, संस्कृति आदिमे विश्व प्रसिद्ध अछि। एहि मिथिलाक कोरामे कमला बलानक कछेरमे अवस्थित अछि कन्दर्पी घाट। एहिठाम भेल युद्धमे जाति धर्मक बन्धनसँ ऊपर उठि आम मैथिल अपन स्वाभिमान लेल शिशोत्सर्ग कऽ विजयश्रीक वरण कयलनि। कहल जाइत अछि कमलाक कल कल धवल धार शहीद सभक शोणितसँ लाल भऽ गेल छल। कन्दर्पी मिथिला गौरव प्रतीक।